दोस्त अहाँ जे नहि कहने रहियै तऽ हम अपन दीदीके ओ बात सब कहलियै। कथी कहलक? कथी कहती, हम नहि करबै। अहाँ तऽ बुझिते छी कि हमर दीदी कते संस्कारी है, है कि नहि? कुछो कहै छी दी गे, बम बम बढ़िया आदमी है, बहुते धन सम्पत्ति है, कहले बियाह तऽ ओ कथी के नहि, हम नहि करबै ओकरासँ बियाह। जहिया हमर भौजी कहते ने ओतहि हम शादी करबै, से कही दोस्त। हमरा कथी कहै छी दोस्त, अहाँके तऽ मालूमे है हम ओकरा दिल जान से चाहै छी, आब ओ न हमरा पसन्द करै छै तऽ हम कथी करू? दोस्त अहाँके हम ई हालतमे देखै छी ने तऽ हमरा टेंशन होइ हब। आ ओतबे नहि दोस्त, हमर भौजी ने हमर दीदीके दिनो फिक्स कऽ देलकै बियाहके। आँय, दिन फिक्स हो गेलै बियाहके? केहन बात तू आरो सुना देला हमरा, और टेंशन बढ़ि गेलो हमर। दोस्त आब जे करऽ के हेबे ने से अही करू। हम ई नहीं चाहै छियै कि हमर दीदी के बियाह हमर भौजी कराबे। अहाँ केला न चाहै छी दोस्त जे शादी हो जाए? दोस्त हम एहि दुआरे नहीं चाहै छियै, अहाँ सब तऽ बुझिते छियै ने कि हमर भौजी एक नंबर के शैतान आदमी नहीं। आब केहन लड़का से बियाह करेते नहीं करेते, गांजा पिए ती, सिगरेट पिए ती, खैनी खाए ती, बीड़ी पिए, हमरा उ लड़का सब नहीं पसंद। आ ओकरा से ते हमर दीदी के बियाह करा देते तो हमर दीदी के जिंदगी खराब नहीं भऽ जेतै दोस्त? दोस्त तो से बात फ्रूटी के न बुझे के चाही, अहाँ न समझलिए के? की कहू दोस्त, हमर दीदी ने खाली इज्जत के भूखल है। दोस्त हमर दीदी ई कहे से हम अभी बियाह कर लेबे ने तऽ गाँव के लोग हमर भैया भौजी के ताना मारते, ओहि दुआरे अहाँ से बियाह नहीं करी। दोस्त आब हम एके बेर जबरदस्ती तऽ न कऽ सकै छी, अहाँ के घर के मैटर होबो, हम केला बीच में पड़ू। हमर तऽ बुझू कि किस्मत खराब हो गेल जे हमरा लव पड़ि गेल, बुझली? लू तऽ दोस्त तऽ हम जाइ छी घरे, घरे नहीं जेबै ने तऽ फेर भौजी हमरा पर पिटेतै। लू तऽ जाइ छी। ला ठीक जा, बढ़िया से जा। हमरो किस्मत कते खराब है, पहले तो हम कहीं शादिये न करबे, लेकिन जब एगो लड़की पसंद हो गेल तो एते समस्या उत्पन्न हो गेल कि ओकरो से न शादी हो सके। मान गेलियो भगवान तोरो महिमा अपरम्पार हो। हेलो, हाँ भौजी गोर लागै छी। आइए भौजी एगो बात कहू तऽ, भैया आयल तऽ कथी ननैद के भुला देलियै? ननैद के याद नहीं अबैया? आ है कत भैया? आइए भौजी अहाँके हम बेवकूफ बुझाइ छी, ओहि सौतीन के बियाह में हम अपन साई के कमेलहा पैसा लगेबै आ खर्चा करबै फोकट में? ये ओकर रिश्ता हम फिक्स कऽ देलियै, आब कुछ दिन के बाद ओकर बियाहो होते, दोसर के घर चलि जेतै कालकंठ। केकरा से ये भौजी बतियाई? रुक बात सुना देता। लड़का केहन है ये भौजी? लड़का एहन है कनिका अपांग है बुझलियै, और नंगरा नंगरा के चले है। आ देखू न हम केहन सातिर दिमाग लगेलियै भौजी, उनटे हम लड़का वाला से दहेजो ल लेलियै। अब्बा नेंगरा चोरे बियाह वो हमरा दीदी जोरे करैत है। रुक तोरा तो नहीं छोड़। ये भौजी अहाँ तऽ बाते न बुझै छी, हमहूँ जे कोनो फैसला लेलियै तऽ सोचि समझि के लेने होबै न। ये अहाँ तऽ बाते न बुझै छियै, हमहूँ कोनो चीज जे सोचलियै तऽ अपना नीक के लागी सोचलियै न। आ कतौ जे हमरा बियाह शादी कऽ देतियै नीक घर बरमे तऽ दान दहेज तऽ लगितियै, आ ओहि नंगरा से जे करबै तऽ हमरा दान दहेज लगतै नहि, उल्टे हमरा दहेजो दऽ देलकै। तऽ सोचू तऽ फायदामे हम रहलियै कि लड़का वाला फायदामे रहलै? अरे बाप रे बाप, तोरा सन के नागिन नहीं हम अपना जिंदगी में कहियो नहीं देखने छलिए। पैसा खातिर तू हमर दीदी के जिंदगी बर्बाद करे में लागल छे, ई हम होई नहीं दे पाई। रुक कहली भौजी फ्रूटी के बियाह के लागी जे पैसा बचा के रखने रहे मर्दाबा 4-5 लाख टका, ओहि पैसा के सबटा के खेत किनबै, खेत पथार किन लेबै रोड साइड में, तऽ कोनो चीज के दिक्कत रहत? अहीं कहू तऽ केहन दिमाग लगेलियै अहाँ? कनि अथी बुझाइया। एगो बात तू कता, तू केना सोच लेने छलिया तू हमर दीदी के जिंदगी बर्बाद करे में लागल छ? आई तो बाबू आई तू बचवा ले, तू नहीं बचवा देबो आई तोरा। हो ये हमर दीदी के एते हिम्मत, तू हमर दीदी के जिंदगी बर्बाद करबे, हमर दीदी के जिंदगी बर्बाद करबे, उ नेंगरा से बियाह करके तोरा एते मजा आज तोरा हम जिया नहीं देबो, मार देबो। भागे भागे आ एकरा तो उठू त भौजी छोरा के कोई जाई ना। कथी सब भौजी के मारे छी? कथी भगल है? कथी भेलै से तोरा मालूम हौ? ई केहन नागिनी से तोरा 10 पर लागल हौ। रे कहाँ कथू गेल के भेलो कथी रे? आ भौजी पर हाथ उठौले तोरा तमीज नहीं होय करतिया? तमीज रहे हमर बस से चलती ना एकरा तही मार के तही गाड़ देबे अभी ते। रे कर फूटा तू त चाहबे करे चलिए मौगी के मार देबे आ जते धन संपत्ति छै ना से अपना नाम क लेबे। तू हमरा राजनीति सिखबै छ रे? तोरा त कर फूटा हम छोड़बो नै, तोरा जेहन दशा करबो ना जे पूरा नगर के लोग देखतो। कर फूटा मारबे हमरा, हाथ उठेबे हमरा पे, हमरे साई के कमेला के बा हमरे पे हाथ उठेबे। ए तू हमरा दशा करबे? आब तू हमरा कते दशा करबे? हम तोरा दर झाड़ देबो। हां पागल भगल छी गे दीदी, तोरा अभी पता न हो ई तोहर जिंदगी खराब करे पर लागल हो। तोहर बियाह नहीं नेंगरा से करबा चाहिए हो। हाँ ये भौजी सही बात कहे पोठिया। ई गोरफुटा अहाँ के कथी कहत? ई गोरफुटा झूठ बाजैया। सही कहू त बौआ अहाँ के जिंदगी के साथ माते बड़का खिलवाड़ करबै हम, अहाँ के विश्वास होइया? एकरा त मारे के मन छलै चरबा के हमरा त नहीं कहत अहाँ के झूठ साच। ए हम ही झूठ बाजी छियै दीदी है तोहर क्रिया खा के कहै छियौ। ई अभी फोन पर बात कर चली तब हम सुनलियै, तब एकरा पीटक स्टार्ट केलियै हम। आ तोहर मन कथी है? ती पूरे धन संपत्ति लेबे? तू सही बात कहै छी भाई। हाँ गे दीदी, हम तोहर क्रिया खा के कहै छियौ, तोरा हमरा पर विश्वास नहीं होय, विश्वास तऽ कर। आइए भौजी अहाँ के हम कोन धार बिगाड़ कर देने छलियै से हमर जिंदगी नरक बनबै ला भिड़ गेल छलियै। आइ अहाँ के धने चाही ने भौजी, कोठियो के धन संपत्ति अहीं राखि लू, लेकिन एहन गंदा सोच नहीं राखू भौजी, केकरो जिंदगी से नहीं खेलू। रे करपुटा जाने ते तू हमरा पर हाथ उठाली ना, ई बात तोरा बहुते भारी पड़तो से तू याद रख लियो। हम बिजली छी बदलल नहीं गेल छी से याद रखने रहियो। हाँ जब जा तोरा जे कर के हो ने से कर लिए, हम तोर बहुते तमाशा देख लेलियो, आब ने हम सब। हाँ तो ये बात तू याद रखना रहियो करपुटा। हाँ यादे रखने रहबे। बेसी अभी हब हमर दीदी के जिंदगी बर्बाद करे में लागल हबे ई सब। रे पोठिया हम तो तोरा बात पर नहीं विश्वास करे छलियो भाई। हम तोरा कहै छली तू तो विश्वासे नहीं करे छले, देखली के नाग निकलली है। रे भाई हम तो कहियो नहीं सोचे छलियै हमर भौजी के एते घटिया सोचे, लेकिन तू सही समय पर तू देख लेली, नहीं तो हमरा उ फंसा देतो। दीदी गे तू टेंशन नहीं ले, जब तक हम जिंदा छु ना तो तोरा ई कुछो नहीं कर सकियो आ कुछो में नहीं फंसा सकियो, बुझलिए? चल अभी। हो ए बम बम एनी कतऽ जाइ छ? हम कतऽ जायब, ओहने घूमै छी तऽ। कह न की बात, कथी कहै छ? कथी कहबो हो, तोरा कहले जे रहियो तै बात पर न कनिको ध्यान देलहु। हो ध्यान तऽ देलियै, ओकरा भाभियो से हम बात केलियै बुझलह, लेकिन नहीं है उ माना बाली। हमरा मालूम है उ न मानतो बुझलह, कला कि ओकर भाभी ओकर शादी दोसर जगह फिक्स कर देले, केना मानती हो? आ एक तऽ उ हमरा से प्रेमो न करै छै। अरे शादियो फिक्स कऽ देलकै भाई के, हम सब दर्द याद छियै, एको बेर खोजो पुछारी नहि केलकै आ कतऽ उ फिक्स कऽ देलकै हो? तोरो न मालूम? हमरा तऽ हो कनिका मालूम, पोठिए कहलक बड़ी बढ़िया घर है आदमी ओहिया ने शादी हो रहल है। ओ बम बम आब कनी कनी हमरा शंखा मारे है तोहर वाला बात जेकरा लग कहलियै तब नहीं एको बेर नाक पर माछी बैठा देलकै कि एको रत्ती बाते नहीं मारे, साफे इनकार कऽ देलकै, कहिए लड़का सुंदर है सब कुछ है भरपूर है, तो एको रत्ती बात नहीं बुझे उ। अच्छा कोनो बात न, तोरा धन्यवाद कहै छियौ कला कि तू एते हमरा लेल कैला। अभी के दुनिया में के केकरा लेल करै छै, हमरा नसीब में जे है से तो हम झेले लेबे हो। नहीं भाई तोरा दिया हम पता लगल कि तू नीक इंसान छह, यदि फटीचर रहता लुच्चा लफड़ा रहता थोड़ी ने तोरा लागे हम टाइम पास करे जैतियै। अच्छा केनी जाइत रहला? कनी चौक पर जाइ छलियै हम। ला ठीक है, अइलियै हमहूँ अभी चौके पर से जाइ छी घरे। होते होते कैला काने छी पोटिया हमरा घूम के पिटलक। आई गौ ताई घर में हमर केओ न वैल्यू नहीं है के, अहाँ सब हमरा जीवा देबै कि नहीं जीवा देबै? हम कहाँ किछो केलिए पोटिया के, हम तो भौजी से बात करे छलिए बाड़ी में बैठ के। आई कहू तऽ छोट से ओकरा पोसलिए पाललिए बेटा लेखा, ये दिन सब देखला। हम कहि दै छी, अहाँ हमरा जिया देखऽ चाहै छी तऽ हमरा बिन कह दू, हम ओकरा आओर जरे नहि रहब, ओकरा आरके हम नहि देखभाल करब कतहु नहि, हम बिने भऽ कऽ रहब। धिया पुता एकर मतलब कथी है? हमरा जान से मारि देत, खून कह देतै। धिया पुता एकर मतलब कथी है? हमरा जान से मारि देत, खून कह देत। आइ हमरा हाथे उठेल के काल्हि के दिन हमरा सुतले में कंठ दाबि के मारि देलक तऽ नहि, हम अहाँके एको गो बात नहि सुनब, हम भिन्न होब, हम ओकरा सबके नहि राखब अपना जर में। आ हमर बात काल्हि सुनबै नहि सुनू, राखू फोन राखू। ई कोर फूटा बंठा हमरा पर हाथ उठेलक ग, ए कोर फूटा के नहि दाना दाना के लागी जे हम नहि तरसा देलियै ने, 1 रुपया लागी नहि तरसा देलियै ने, तऽ हमरो नाम बिजली नहि। तू हमरा पर हाथ उठेले ने, एकर भारी एकर परिणाम तोरा कते भारी पड़तौ ने से तूहे बुझबी, उ समय तोरा बतेतो कोर फुट्टा। बाप रे बा, पैसा के तऽ व्यवस्था कऽ लेली केनाहितो के। एकरा फोन कऽ के बंगा के आ पैसा दऽ दै छी, हमरो टेंशन दूर रहत। रुक। फोन केला नहि उठबै, फेर एक बेर करै छै। जा, ई कथी भेलै? फोने काटि दे। जा, ई कथी भेलै? फोने नहि उठाबे, फूल घंटी गेलै। हमरा तऽ कुछ गड़बड़ बुझाइ है, कोई कान तान तऽ नहि भरि देलकै एकरा। कथी करी हम? तोरा के बियाह में कते भदवा लगे है थाहे ने। कहलियै एहि बेर बियाह भऽ जेतै, लेकिन